ठोकि दै छै। एहन सुन्दर खस्सी के हमर बेचै छल। आओ आओ आओ, या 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 या, चढ़िए, या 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 या। ले चल, आबै चौक से ना पानि ने या नि एनिया या। 15,000 में ई अखनी अखनी तकरा 20,000 25,000 देते। ले चल या या ने ना देखि त एनिया या एनिया ने नीचा नीचा या आ आ आ नीचा। एको क्षण ना कल हुआ दै है। हां, खसी ठोक देलिए, देखियथिन। हम ना भरि दिना रौद में देखते रहबै। हां, जाइ छै काम धंधा करबै ने घर में। दूध कुटिया जोड़ी एना के लऽ जा कऽ गर्दन में लगा दै छै लोग। गहूम देलिए, देखियथिन ना। शरीर नहीं ठीक या अखनी, हमर रौद में मर जा जे करै छै ना तब तामस उठैया हमरा। कोन दुश्मनी खसी भए गेलै, बेच देने रहियै तहू खातिर हमरा लड़ाइ झगड़। ओहि दिना प्रतिष्ठा नहि रह देलकै ओहि व्यापारी सब लग। की करबै, कखनो कखनो हम जाकऽ देखबा, भरि दिन जे काबा बैठल रह, हमरा बुते नहि हेतै। कतऽ लए जेतै आ की करतै नहि करतै। खसी एहि सबमे ठोकल रहै छै, देखी ने, नजर चढ़बी ने। बुढ़बा के ने, बुढ़बा के कतौ जाइ छै कोनो कोनो काम तऽ कहले बेचते बुढ़बा हमरा कहने रहे बेचे वाला खसी छियै आ गेलियै ह तऽ गेल तऽ तोरा संगे लागल रे। पड़ोसिया के खसी एना के मूड़ी काटि के रे आ गुंडा के बारा में दए देली, सब खून पी गेल। ओकर खसी के छोड़ दे हम जान कतना खसी हाथ बाटे गेल छै भैया। देल पैसा लए लेलकै रे, आनि पानि नहि छ। तू खनी खसी देखा दे तो हमरा खाली। देखी तऽ हम कतऽ देखा देबौ? खसी एही देखा सबमे दे, रहै छै। डिब्बा गोल कर देब हम खसी के पार। ओही सबमे हेतै कोनो अपना ठोकल दे, ताकि ने तू रे, ताकि ने भाँस तोरी तोरी ने उखाड़े छै कोनो लोक सब। खसी तऽ ई सबमे खैर खोल। चल चल, भाँजे भाँस भाँजे। नहरे कता देख, नहरे कता खसी ठोकले रहै छै। रो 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 रो, लोक छै एकना। कोना छै लोक? नहि बैठो, नहि बैठो। या खसी तऽ है ओतऽ छै रे। यार हां हां, चुप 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 चुप। लोक के जाबे लोग आबै छै, लोक के जाबे, लोक के जाबे। भैया। हाँ। या रास्ता छै। इएह रास्ता। एक बेर मलिकपुर में कान करने रहियै, या गोलियो के नहीं छै। पौर साल रहे टनटना के लिए अहिना नहर पर। हाँ। आ चतुर बुदुर ओकरा कहलकै ओकरा ठड़ा कर देलियै आ नहरे नहर पकड़ि खोलि देलियै। हाँ। आ पुल दऽ के निकलि गेल ओकरा। बस 5,000 मे खसी बेचै पकड़ाइए ने गेलै तेज की तखन तऽ साला तऽ मनुष्य नहि हेबी रे। 5,000 खसी के साथ चोरी केली रे, 30,000 टका जुर्माना तीरने रही। बजै छी जोर से पहिने पकड़ली काम नहि ने कर। होइत ना। ओहि के बिहाने भर पकड़ली यहाँ ने, देखी ने, नहि छै कोइ। लेकिन एबरी तऽ नहि पकड़ेबी। आ पकड़ली तऽ बा, हमरा नहि पे भरम करिए। एबरी तऽ दोसर लीला कर पड़तै। एबरी तऽ पकड़ा जेबै तऽ खून घरो मे हमरा। जल्दी कर, देखी अखनी खाली भेल, जल्दी। तू देखैत रहियै लोक। उखाड़, हम देखै छी। उखाड़ उखाड़ उखाड़, नहि छै कोइ, नहि छै रे। समट न, समट न। या या या, सपरि गेल। या न रे, भाग, रुक रुक, छोड़, खुटा छोड़, खुटा छोड़। ठीके रे। घीच ना, घीच ना, चल निकल निकल ना रे। चप्पल रहि गेलो, रह रह। चप्पल चप्पल भैया, चप्पल एहिना टोपी छूटि गेल छलै, टोपी लए खातिर। यही लगे ना पकड़ेबी सारा, अपन निशानी अपने छोड़ दै छी। उठ उठ, निकल निकल, चल। ये चारू भर खसी कहलकै एहिठिना एकदम रहे ओहिठिना, अखनी कतऽ गेलै नहि गेलै। हम कतऽ रौदमे ताकना फुरब, मरि जाबै बकरी आ पठरू खातिर। कनियो। हाँ बाबू। कोना के तू ठोकि देलह? कतौ न हमे देखै छियै खसी। कथी? कोन ठिना देने रहियै? देख देख, देखलियै लग से जाकऽ। नहि छै खसी। नहि देखै माय छियै। गे माय। भगवान, बेच लेने रहियै, कोना खुदि कऽ गेलै या नहि गेलै। कतऽ छै या नहि छै देखो। मार पटकन। बाबू बाड़ी झाड़ी में ने ढुकि गेलै। बाबू एतऽ ठोकना रहियै। हे चोरी का हम एक बेर देख के गेल रहियै ने से। एक बेर देख के गेल रहथिन रहै ना। रहबे करे। ना सब खसी जोड़ी तोड़ के दे दिए तऽ वही ना जोड़ी तोड़ते है। नहीं टूटल छै जोड़ी। सब जे तोहर झगड़ा से लड़ाई केलहा ओ व्यापारी नहि छियै। वएह सब आब हम हमरा की चिंता करबै है। बाबू कोई लाग चलि गेलै सर। वएह छोड़ा सब लए गेलै चुप चाप केने रहै मनमे टिक गेलै ओकरा। ये मैं सब आप कतऽ खोजिए। कतऽ हम कहब आब हम कतऽ जेबै ताकै लए। वएह के कहलियै बेच लेने पैसा हाथमे आयल लक्ष्मी के तो ठकरा देलह। आब बैठ के कानने से नहर पर की फरक पड़ि जेतै ककरो। आब की करबै बाबू कतऽ खोजिए। ए रास्ता कतऽ कते आबै छै जाइ छै। खसी के वएह दुनू टा रेस लेल। के निशानी रे। आ तोरा वएह के कहलियै दे दही 15,000 एक सए देना रे। पाछू से 4,000 और दै छलै। कतऽ खोजिए। बरकसवा लाग करबै आब हम कतऽ है बुढ़ारी में भेल पुरबै गो। खोज दिन ना बाबू के तो। तऽ हमे टोले पर जेबै कि कतऽ जेबै ओकर घर कतऽ छै उ जे गेल रहै व्यापारी सब वएह लए गेलै कि की भेलै। नहि छै ओना ओतऽ पुल तक गेल छलियै। हुर्रा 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 अग्नि कर आँखि से लोर खसबै छै। एहन बढ़िया टका लजे लजे टका व्यापारी सब देने चले। हमरा मन नहि कहै छल दी टको राखि ली आ खसी। बरकसवा हम पोसना छलियै ओते मेहनत से लए के चलि गेल। की करबह चल भाग से टरि गेलै आब हमरा कतऽ हरान करै छह तू गामे गाम हम जाइ छियै ताकऽ खोजै जेबै। लए। चल भैया। हाँ जनरेटर है। हाँ पर बहुत दिन से देखले के केना छै होली तोली में प्रोग्राम रे सब साल होली में तो जाय जाय भए गेल छै होली में टेंशन नहि ले। की भेल होली में अथी मौस तो तो लगा लेबै ने रे हर साल ले छै ने 2 किलो रे आरो तो लेकिन लटपटा लटपटा सटपटा खसी मौस नहि ले छै हम। नहीं मौस लिए तो हमरे ले लिया दोसर दोसर नहीं छीने जे भैया हम कहि कते देलियै में लेली खसी अबरी रे? अभी दे हाँ? खसी के दाम पड़ि गेल 30,000 तऽ ओहिमे से कनि मनि करि कऽ लेलियै खसी महा गलगर छै खसी में कहने पड़तौ तीस मौसे हजार कहबै कि 2 किलो लए ले। उ तो महा डलगर खसी हेतौ तब। गलगर ना सिनगर देखलियै खसी के तऽ अभी तऽ माल फसलै तऽ खसी लेबै कि नहि। नहीं से तऽ खसी खसी तऽ कतऽ से लावली रे गामे घर में घुरि के लेली गामे गामे में लेलियै मोल। ककर खसी छौ। छोड़ा न बात खसी लेबै मोल लेलियै खसी तऽ आब ककर हे दू चारि गाम में ककरा ने हम चिन्है छी ककर खसी छौ। सिनगर देखलियै ने खसी के तब लेलियै मोल। नहीं से तऽ खसी तू सब साल तो ओहने खसी काटे छी भैंस के काटे छी। या या चना छलै भैया तऽ मस्त लाल ड्रेस सब। नहीं तऽ से तऽ ठीके छौ। ओ अपन न छल तऽ हम कहि देलियै तऽ कखनी काटबी तऽ काल्हि तऽ काल्हि तऽ सवेरे ने हमरा चाही मांस। राते में बनतै मांस। राते में? राते में काट मार करबै बढ़िया से बना कऽ अलग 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 हटा कऽ अपन वाला मांस सब हटा कऽ बस तकर बाद अपन जे हेतै से देख लेबै। तऽ खसी लाबने छी द्वार पर? हँ घर पर आनने छी। तऽ नहि हेतै देख लेबै हम एक दिन। ए पैसा ला हमरा टेंशन नहि पैसा ला रहै छौ टेंशन नहि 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 पैसा तो ले दोकान दोकान उधारी तुधारी वो सब कहली कटा मरा दे तू। से तऽ हेतै कोनो बात नहि छै। आबै छौ तऽ घरे पर ओहि ना पैसे दए देबौ हम पहिले। सो हेतै भैया देखियो खसी घर देखै लेबो खसी। हाँ खसी तऽ अपन लटपटा सटपटा तोरो के आदत छौ 4-5 टा खसी काट के 2टा बकरियो ओहिमे पेश। नहि तऽ से बता तोरा खसिए देख जेबो तनी तऽ काटि देबै तऽ से हम देख लेबै। नहि से देखबो तऽ बुझि न जेबो तू जे खसी सही में छै लेना मोल कि नहि। रो ओहिना जे आबैत रहियै हम ओहि दिना महा फसगज होइ छलै नहर पर सामान लए कऽ हम चलि आबैत रहियै दोकाने के सामान लए कऽ आबैत रहियै। दसना बुढ़बा नहि छौ दसना बुढ़बा ओकर पुतोहु तऽ बाबू मंगलानिया दै नहर पर। कथी कथी बाजै छलै ओकरा? कहीं खसी हमर देखी दिने के चोरा लेलकै चोरा लेलकै चोरा लेलकै हल्ला ततेक रहै हमरो की भेलै एकटा कहलकै खसी चोरी भए गेलै। खसी चोरा लेलकै ओकर? हाँ सएह ओहि महा फस गऽ दैत रहै। होली के दिन रहै ने भए सकै छै। हाँ से तऽ नहि कोनो बात। चोराइयो लेना हेतै आइ काल्हि नहि देखै छ केहन सब छै लोग सब। हाँ जुग जमाना खराब। हमरो काल्हि खुना चपतैत रहै तऽ बचि गेलै छोटका वाला पटरू की। ए तऽ नहि तऽ चोरो घर में चोरी होइ छै। तू देख नमर के माहिर अपने छी रे। छोड़ि देने रहियै ने ओ सब नहि ने करतै आब। से तऽ हमरा खसियो कर दसना बुढ़बा के हमरा पड़ोसिए ने छियै कथा। हम देखना छलियै ओकर खसी। देखबै तऽ चिन्ह जेबै हम। एक तऽ खसिए चोर पकड़ा लेब तते मारने रहे ने। हँ, एक बेर हल्ला भेल रहो तोरा। हँ, कान पर गुट बोल नहि करै छै ओ सब काम। एकटा खसी के तीनटा खसी तीरने रही। कतौ गाम में चोरी होइ छै ना पकड़ ले जरना डाक पकड़ता। तऽ नामो तऽ छौ तोहर तेहन नहि आ मुँहो लगियो चोरे नहि आयल। पकड़े चार चमेटा दे कोई। देबे करतो ने। चल चल चल, आबै छौ, आबै छौ, चल। अब ये देखियो तो। हाँ, आबै छी, देख। जे है तो से ले लियो अपन, आ ओई पैसा तो हमरो कनि कटा मरा दियो दुकान वाला पर उनका। हाँ, सेहो कटा देबौ। मौसी में ले आबियो भैया, तऽ देखियो ने, तऽ फेर बनेबै सोनेबै ओकरा।